Welcome to Mithila TV YouTube news channel. Chetna Samiti Patna मैथिलक एक अव्वल व शीर्ष संस्था 12 सितंबर 2021 का एक मीटिंग राखल, जाहि में भारत के विभिन्न शहर में संचालित संस्था के पदाधिकारीगण शिरकत कैल। की मुद्दा छल, की निष्कर्ष निकलल, की ऐतिहासिक फैसला लेल गेल, आई मिथिला टीवी पर तमाम सवाल के जवाब देवा के लेल चेतना समिति के सचिव श्री उमेश मिश्र उपस्थित छथि। सर, अपने के मिथिला टीवी में हार्दिक स्वागत अछि। मीटिंग के उद्देश्य आर निष्कर्ष की रहल, संक्षेप में दर्शक के बताओ। नमस्कार। जेना कि बुझल अपने सब गोटे के बहुत शुरू से चेतना समिति अपन भाषा और संस्कृत के संरक्षण संवर्धन लेल प्रयत्नशील रहल अछि। ओही कड़ी में संपूर्ण मिथिलांचलक लेल अपन भाषाक अस्मिता, भाषाक विकास एकटा मूल प्रश्न रहल अछि। हमरा सबके लेल ई प्रसन्नताके बात अइ, बहुत संघर्षक बाद व्यक्तिगत स्तर पर आ संस्थागत स्तर पर अंततः हमर मैथिली भाषा के संविधानक अष्टम अनुसूची में स्थान भेटल। आ तकर बाद ई आशा रहै कि आन भाषा जकाँ जे अष्टम अनुसूची में सूचीबद्ध है, मैथिलियों के से ओकर उचित स्थान भेटतै और मैथिली के भाषा के माध्यम से संपूर्ण मिथिलांचल में शिक्षा के व्यवस्था हेतै। क्योंकि अपने सबके बुझल है कि अष्टम अनुसूची स्थान भेटलाके बाद से यूपीएससी बीपीएससी में मैथिली के माध्यम प्रतिभागी सब भाग लै छथि, उत्तीर्ण होइ छथि। विभिन्न विश्वविद्यालय स्नातकोत्तर स्तर तक मैथिली के पढ़ाई के व्यवस्था अछि। पीएचडी डिग्री मैथिली के माध्यम से छथि, लेकिन प्रारंभिक कक्षा में मैथिली के वो स्थान एखन तक नहीं भेटल छै। प्रारंभिक कक्षा में विद्यार्थी के मैथिली के माध्यम से पढ़ाई के कोनो व्यवस्था नहीं छै। ई सुखद है कि पिछला बेर 9 सिग्नी 2020 द्वारा निर्णय लेल गेल प्राथमिक कक्षा में विशेषतर 5वां कक्षा धरि छात्र छात्रा के बिहार विधानमंडल में सेहो एहि पर जनप्रतिनिधिगण द्वारा से प्रश्न पूछल गेलै, सरकार गेलै कि मैथिली के माध्यम से पढ़ाई के व्यवस्था क्या है। हमरा एहिठाम कखनो कखनो से मार्च में एकटा सरकार द्वारा जिला शिक्षा पदाधिकारी लोकनि के लिखल गेलै, एकटा सर्वे कऽ के हमरा पठाओल कि कते बच्चा के बोलचाल के भाषा मैथिली छै, और ई एकटा हमरा बुझैया चक्र छै। दोसर बात, 1911 में ग्रियर्सन द्वारा कहल गेलै कि लगभग बहुत बृहत्तर भाग में मैथिली एकटा भाषा थिक, और किछु जे छीका छीकी या कनि ओकर जे रूप बदलै छै भाषा के, तो ओ भाषा छै जकरा एखन कहि देल जाइ छै, ओ कुचक्रे करना चाही कि अंगिका है, बज्जिका है, मूलतः सब क्षेत्र मैथिली भाषा छै। ओकर जेनाकि सब भाषा में छै, चाहे हिंदी हुए, अंग्रेजी हुए आ आन कोनो भाषा हुए, कि किछु किछु दूर के बाद ओकर रूप, ओकर उच्चारण, ओकर बोलचाल बदल से मैथिलियो संगे छै। तैं ई कहब आइ जे बेगूसराय के भाषा छै ओ मैथिली नहीं छी, बा खगड़िया के भाषा मैथिली नहीं छी, भागलपुर के भाषा मैथिली नहीं छी, पूर्णिया के भाषा तो छै के, ई एकटा से ओकरा संगे जा मुजफ्फरपुर, हाजीपुर, ई संपूर्ण क्षेत्र के लोक के बजै के भाषा मैथिली छै। बज्जिका कनि छै, लेकिन डिस्टोर्शन छै, बोली चाली में ओना रहतै। लोक कहै छै 5 कोस पर बोली बदलि जाइ छै। तें हमरा सबके ई है कि एहि क्षेत्र में मैथिली भाषा से शिक्षा देल, एहि पर विचार विमर्श करबाक लेल किछु दिन पहिने हम जे विभिन्न मिथिला क्षेत्रक जते जन जे संस्था सब छै तिनका सबके, तिनका प्रतिनिधि के आ किछु प्रबुद्ध लोक के हमसब बजौने छलियनि हेँ। एहि संपूर्ण जे विषय अइ, एकटा जे दक्ष प्रश्न अइ, ओहि पर विचार करबाक लेल कि हमरा लोकनि के की करना चाही, जन जागरण के लेल की करना चाही और सरकार पर दबाव बनेबाक लेल की, एहि उद्देश्य सँ एहि बैसारक आयोजन कयल गेल छल। जी, तऽ आब जे अपने सबके जे मीटिंग में जे निर्णय लेल गेल, ओ की निर्णय लेल गेल? आगामी कार्यक्रम आब अपने सब की करबै? एकटा भेलै कि मूलतः सब गोटे के ई सामूहिक निर्णय रहै कि सरकार के एकटा प्रतिवेदन देल जाय, चिट्ठी देल जाय, जाहिके माध्यम से हुनका से मांग कयल जाय पिछला हमर जे क्षेत्र है ताहिमे अनिवार्य रूप से मैथिली के माध्यम से पढ़ाई कयल जाय, लेकिन किछु वैकल्पिक विषय रूप में देबै या किछु क्षेत्र में देबै, जे पढ़ऽ चाहता तिनका देबै। हमरा सबके जहिना आन क्षेत्र में जे भाषा अष्टम अनुसूची में छै विभिन्न राज्य में, ओहिमे अनिवार्यता से पहिने एक भाषा के रूप में देल जाइ छलियै। आब सरकारक निर्णय छै कि 5वां कक्षा तक ओहि भाषा के माध्यम से, चूँकि मिथिला क्षेत्रक हमर भाषा मैथिली तऽ अनिवार्य रूप से ओहि 5वां प्राथमिक शिक्षा में मैथिली के माध्यम से शिक्षा लेल जाय। एकरा लेल एकटा पत्र हमसब बिहारक शिक्षा मंत्री के देने छियनि और ओकर कप जे जनप्रतिनिधि रहता तिनका लोकनि के देबनि और सबसे मांग करबनि ओ सरकार पर दबाव बनाए। तऽ एक तरफ ई भेलै कि सरकार पर मांग करी, सरकार पर दबाव बनाए। दोसर हमरा लोकनि के इहो भेल कि विभिन्न जे संस्था सब छथि जे मिथिलांचलक गाम गाम जाकऽ उत्पन्न करबाक लोक सब सेहो अपना अपना क्षेत्र में मांग करे कि हमरा बच्चा के मैथिली के माध्यम से शिक्षा देल। ओकरा में एकटा जागृत अपना भाषा के प्रति, अपना संस्कारक प्रति, अपना संस्कृतिक प्रति एकटा जागरूकता उत्पन्न कयल जाय, लोक सजग हुए आ जो एहन कोनो चक्र या होय ओकरा तोड़ल जा सके। यह हमरा सबके दूटा निर्णय भेल, सरकार पर दबाव आ लोक में जनजागरण। जी सर, अहाँके जे दोसर जे निर्णय है जे जन जागरण, आइ अपने आप एहि विषय के केना देख रहल छी कि जे आइ ई लागि रहल है कि जे मिथिलांचल के जे उपनिवेश शब्द एकटा हम देलहुँ जे मिथिलांचल के विभिन्न भारत के विभिन्न शहर नहीं बल्कि विश्व के विभिन्न देश में मिथिलांचल के उपनिवेश बसि गेलै। आइ यूएन में, यूएस में, यूके में कतौ नहीं मिथिला के संस्था बनि गेलै, ओ सब मैथिली के लेल काज कऽ रहल छै। लेकिन मिथिला के जे शहर जमीन ये, मिथिला के जे गाम ये, ओहिठमन मिथिला मैथिली भाषा के मांग नहीं भऽ रहल है, ओतहि ओकर आवश्यकता नहीं बुझना जा रहल है। लोक ओहिठमन मैथिली के त्यागि रहल है, लोक नहीं चाहि रहल है। ओ जागरण, ओहि जागरण के बहुत आवश्यकता है। संस्था यदि एकर भार लैत जे ओ अगर गाम में जाकर किछु काज करैत तऽ निश्चित रूप से एकर एकटा नीक फल सामने में आत। ई देखऽ के ये जे आब ओ संस्था जे सब अपने सब लगमे गेल छलथि है, कोन कोन संस्था छलथि है, ओ कतेक कारगर काज करै छथि। सिर्फ अपने लगमे भाषण दऽ कऽ चलि एला, मंच पर जे काज कऽ कहि दै छथिन ओ सब मंचे पर रहि जाइए, शहर जमीन पर काज नहि होइए। समस्या ये जे मिथिलांचल के चाहे वो बेगूसराय हो, चाहे वो खगड़िया हो, चाहे वो मधुबनी हो, गाम के लोग के एकर आवश्यकता जाबे तक नहीं बुझना चाहे ताबे तक एहिमे सरकार किछु टा नहि कऽ सकैए। सरकार तऽ बहुत चीज देलक। सवाल एकटा आओर सर बनल, जहिना अहाँ सब सब संस्था के बजलियै और अपनो एकटा बात के स्वीकार केलियै कि जे आइ के डेट में आब एकटा सवाल उठि गेलै कि जे मिथिलांचल के जे भाषा छल मैथिली, ओ आइ 19टा जिलामे जे अखन अइ, 21टा जिला के बाद 19टा जिला जे मिथिलांचल के अइ, ओहिमे जे किछु अगर कतहु ने कतहु खटास एलै, कतहु ने कतहु अगर कोनो बातके मतभेद यऽ, ओकरा पर कतहु अहाँ सब विचार केलियै? ओहि यदि आइ छथि खगड़िया के केओ छथि, अगर भागलपुर के केओ प्रतिनिधि छथि जे अंगिका के लेल आवाज उठबै छथि, कि हुनका सबके सेहो आमंत्रित केने छलियनि जे अहाँ सब एहि विषय पर एकमत पर एकमत होले आउ, एक मंच पर आउ? प्रारंभ में हम कही तऽ निश्चित रूप से हमरा प्रश्न है, एकटा चुनौती छै। एहि विषय पर विचार करबाक लेल पिछला मार्च में एकटा हमसब 10 मार्च हमरा जेना मोन पड़ैया, 18 मार्च, ओहिमे एकटा हम जते अहाँ कहलहुँ खगड़िया, बेगूसराय, समस्तीपुर, पूर्णिया, सहरसा, मधेपुरा, सब जिला के किछु प्रतिनिधि के जे ओहिठाम संस्था सब कार्य करे, मधुबनी दरभंगा तऽ रहबे करे, सीतामढ़ी, हुनका लोकनिके विचार करे। और ओहिमे ई भेल रहै कि मिथिला में जेना कहलियै निश्चित रूपसँ जे जिला छै जे हमर क्षेत्र है, लेकिन हुनका थोड़े होइ छै कि दोसर दिस जा रहल छथि, हुनका सबके भेल कि एकरा प्रति लोक में जागरूकता, जेना कहलियै केवल शहर में तऽ भऽ जाइए, दिल्ली बम्बई में खूब कार्यक्रम होइ छै, नागपुर, अहमदाबाद, जी, लेकिन एहिमे एकटा हमरा सबके निर्णय रहै कि मैथिली जागरण यात्रा एकटा कहल जाय, ई जे हमरा सबके 16-17टा जिला है, ओकरा सबके रूट सेहो तय भऽ गेल रहै कि पटना चलत, हमसब पटना से समस्तीपुर, तहन बेगूसराय, खगड़िया, तहन कटिहार, किशनगंज, अररिया, पूर्णिया, मधेपुरा, सहरसा, सुपौल, मधुबनी होइत सीतामढ़ी, मुजफ्फरपुर, दरभंगा होइत एतना। ओहिमे क्रम में हमरा सबके भेल रहै कि ओ यात्रा चलते एक जिला से दोसर जिला में 1-2 दिन के जे ओहि जिला के विभिन्न गांव ठाम में घूमैत, किछु ऑडियो प्रचार करैत, रिफ्लेक्ट करैत, लोक में प्रेरित करबैत, राइट में ओहि ठाम के जे लोकल संस्था छै जे ओहि जिला में कार्यरत छथि जिनका सबके बैसार कऽ कऽ एकटा ओहि पर मंथन कऽ कऽ लोक फेर दोसर में आगू जाय। संजोग से दुखद है मार्च में हम सब लोग अप्रैल में मेरा प्रारंभ करबाक रहे, अप्रैल में तेहन ने कोरोना के स्थिति रहे, हम सब बड्ड पिछड़ि गेलहुँ। ओहिमे किछु नहि भऽ सकलै जे करैत ओकर जे प्रारंभिक भेलै, ई तऽ भेलै रूट चाहे भेलै, कोना ऑडियो बना तकरो किछु भेलै, किछु वीडियो भेलै ओकरा दैत। तेँ पुनः जब कोरोनाके कनि स्थिति कम भेलैए, हमसभ एहि दिशामे एलहुँ। ओ एकटा अलग जागृत, ओ एकटा हमरा सबके कार्यक्रममे, कार्य योजनामे ई अहाँ निश्चित अहाँके जे प्रश्न रहै, हम 100% ओहिसँ सहमत छी कि जाबत धरि गाम गाम पर जे लोक कंसर्न, जकर ओकर प्रभावी छै, जकरा हम कहै छै स्टेक होल्डर, ओ जाबत तक एहि मुद्दा जागृत नहि हेतै, ओ अपन भाषाके दिस नहि हैत, आ जे सजग नहि छथि हुनका जाबत तक जागृत करबाक प्रयास नहि हेतै, तब की कहै छै नगरीय ई जे आयोजनसँ एहि समस्याके समाधान नहि हैत। ओ तऽ निश्चित एहि क्रममे एकटा छोट छिन कही जब शिक्षासँ नहि सम्बन्धित, एखन हमरा लोकनि निर्णय लेलहुँ हेँ पंचायत इलेक्शन जे गाम गाम भऽ रहल अछि ओहिमे जनप्रतिनिधि लोकनि कहियनि कि अपन सबटा प्रचार प्रसार मैथिली के माध्यमसँ करायत और एकटा जागृत उत्पन्न हुए। दोसर जेनाकि संसद में विधान लोक शपथ ग्रहण से मैथिली के माध्यम से केलनि, किछु दिन सब पहिनो रहे भोगेंद्र बाबू, बिल्कुल देव बाबू ने केलनि, एकर बाद पिछला बेर 2-4 गोटे और केलनि। बिहार में बिहार विधानमंडल में 24-25 गोटे केलनि, लेकिन जे ग्रास रूट लेवल पंचायत में लोक नहि कऽ सकै। चेतना समिति ओकर जे बिहार सरकार के अधिसूचना छै जे शपथ ग्रहण के प्रारूप, ओकरो हमसब मैथिली रूपांतर करेलहुँ हँ, ओकर सब जिला में कोशिश करियौ ओकर प्रति वर्तमान भी जाहिसँ विधान के पंचायत इलेक्शन में जते प्रतिनिधि 1000, 2000, 5000, ओ पंच होइत, सरपंच होइत, होइत, पंचायत समिति के सदस्य, जिला परिषद के सदस्य, ओ जे छै सेहो से अपना भाषा में शपथ ग्रहण है। ओ एकटा सांकेतिक है, लेकिन लोक के अपना भाषा के प्रति एकटा जे प्रेम जगतै, एकटा उत्साह जगतै, एकटा आत्मविश्वास जगतै, ओ एकटा बस एकटा सपोर्टिंग फैक्टर है। आ ओकर बाद जब फेर कनि और अनुकूल स्थिति छै तऽ हमसब नवंबर में इहो बगला हमरा सबके जस्ट नवंबर में आब तऽ चूँकि दुर्गा पूजा छै, कनि भीड़ भाड़क समय के नहि कऽ सकै छी। पंचायत एले बिहार में चलि रहल छै, सब गाम घर पर पंचायत इलेक्शन व्यस्त है, लेकिन एकर बाद हमसब एकटा जन जागरण यात्रा प्रारूप बनेने छी और ओकरा माध्यम से मात्र चेतना समिति नहीं, चेतना समिति सब संस्था का आह्वान बिल्कुल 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 एक महीना करते एक गोटा कोनो संस्था नहीं कऽ सकै, जते संस्था छै हुनका हम आह्वान करबै अपना स्तर पर संस्था किछु प्रतिनिधि आबैत और विभिन्न जिला में ओ घूमत, सबसँ इंटरेक्ट करत, लोक के प्रोत्साहित करत, जागृत करबाक प्रयास करत, जाहिसँ फेर चूँकि अगिले साल बस के एही बेर होबाक रहै, जहन जनगणना हेतै तखनो मैथिली हमर भाषा नहि तकरा प्रति लोक सजग होयत और अपन जनगणना में हमर बेसी बेसी नाम है कि कालांतर में सरकारक जे कोनो योजना हेतै सब मैथिली भाषा भाषी वंचित। ठीक सर, अब एकटा अंतिम सवाल के तौर पर एकटा अपने सब बहुत नीक नीक काज के लिए अखन जे ऐतिहासिक काज अपने जे केलहुँ हेँ ताहिके लेल अपने सबके जतेक प्रशंसा कयल जाय ओ शायद कम हैत। जे अगर मैथिली भाषा में अगर प्रारूप तैयार करबाक बिहार सरकार के तरफ से अगर देलियै और बिहार सरकार ओकरा प्रेषित करे, अगर SDO अगर ओहिठाम ओकरा दै छै, BDO लगमे अगर उपलब्ध होइ छै मैथिली में प्रारूप, तऽ लोक के अपना तरफ से लिख कऽ नहि देबऽ पड़तै, शपथ नहि लेबऽ पड़तै, लिखल प्रारूप रहतै, ओ पढ़ि कऽ ओकरा आसानीसँ हमरा बुझाइ जे ओ प्रारूप मैथिलीमे अहाँ सब बना कऽ ओहिठाम भेज दियै कलेक्टर लगमे तऽ हर जिला मुख्यालय पर हमरा बुझाइ जे 99% आदमी मैथिलीमे शपथ लेत। ई अहाँ सबके ऐतिहासिक निर्णय अइ, एकर जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम। बहुत बहुत धन्यवाद सर, अपने अपने व्यस्त जीवन में से समय निकालिए मिथिला टीवी पर एलिए, मिथिला टीवी पर अपने एलिए ताहिके लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत जय मिथिला, जय मैथिली। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाओ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला MS TV। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।